लेट भऽ गेलै। हमर सास ससुर सब फोन केने रहै, हमर सास ससुर फोन केलकै कि मेहमान आउ ने भेंट करै ला, कते दिन भऽ गेल अहाँके अयला। तऽ जाइ छै भेंट करै, लेकिन हमरा पास मोटरसाइकिले नहि है। जाइ छै छोड़ा मंगरुआ के कहबै, मंगरुए के मोटरसाइकिल से जेबै। रे मंगरुआ। हाँ भैया, की बात हो? अरे जखनी देखै छै तखनी गाड़ी के पॉलिशे करत रहै छै, किया ने धोए ला दऽ दै छै दोसर आदमी के? सब रुपया जेबिये में रखबी की? अरे भैया, अपने से पॉलिश करे छै तऽ ओकर बाते कुछ अलग है, आ सर्विस करे ला जब दऽ देबै तऽ पैसो खर्चा भऽ जाइ है आ ढंग से धुएबो नहि करे है। से बात ठीके कहै छै। कहलियो मंगरुआ, की बात, सज धज के कतऽ जा रहल छौ? कहलियै ससुरारि जाइ छियै, बुझली? ओहो। तऽ चल ना कनी मोटरसाइकिल लऽ के हमरा सासुर। तोरा सासुर? हाँ। बता तता छा, फ्री में कोनो चीज होय है? पैसा कौड़ी देबा तब अरे जेबो फ्री के करबा। कोन बात है, जे गाड़ी में तेल लगतौ जे तेल भरा देबौ। तेले से नहीं होता भैया। तऽ भैया, साली सरोजनी है कि नहीं तोरा? हाँ रे, हमरा सायर है, सरोजनी है, सब है कन। हाँ कन? हम्म। तऽ तेल के खर्चा प्लस है क्वार्टर के व्यवस्था भ जेतै तऽ अरे उ सब हेतै ने, सब व्यवस्था हेतै। तू खाली चल तऽ हमरा ससुराल सही। चल चलेबा कि चलैया? तू अपने चलाना। चल। हम केना जेबै ससुराल अपने गाड़ी चला के? हमहूँ उधरे जाइ छलियै ढोराईपुर दिशा। अच्छा। हाँ, अथी के रिश्तेदारी देखे ला दोस्ते की। ओ हाँ, चलिया। चल चल चल, चौक पर रोके कतौ मिठाई लऽ लेबै। ये कन्या, दुनू मिल के बिछौने में लागल रहू। सुनू ना, की कथि कहै छली की जे दाइ अपन बिछौना झाड़ि चाय धऽ देबै? ओ चाय दिबा कहै छथिन, लेकिन चिंता नहि लेथिन, पाहुन के तऽ हम बढ़िया से बढ़िया खकदारी करबै। हां, जल्दी करू, जल्दी करू, लेट के करू। आब की कहलियै हेतै? माँ माँ, कनका अथी बादाम मंगा देथिन। बादाम? हाँ। आर कथि कथि आर लेबै? मिठाई मंगा देथिन, 2 किलो मिठाई उठाई, नया नया निमहान आबै छथिन। अच्छा, अहाँ टेंशन नहि लिअ, टेंशन नहि लिअ, हम यूं गेलहुँ आ यूं एलहुँ, बुझलहुँ? कन्या, हाँ, हम लेने आबै छी सामान सब। अतऽ परी रख दै छियै माँ गे। नहि नहि, मेहमान आबै। जल्दी कर, नन काज फुकू आ फुकू जल्दी। टेंशन नहि लेथिन, जा। जा, कहाँ गेलियै? हाँ, की बात? बाप रे गे, पाहुन अबै छथिन। अरे पाहुन आबै छथिन? हाँ हाँ। रे, से तऽ हमरो पता छै जे पाहुन आबै छथिन। तऽ कहाँ कुछ देखै छियै? ने चूल्हा चौका जोड़ल हँ, ने कोई खाना पीना बनि रहलै हन। कुछे हेतै पाहुन? जे हमर जमाय जखनी अबै छै तखनी तोरा बहू के तऽ और धिमरा भऽ जाइ छै। अपन भाय छियै, आँय, जे बगैर आँचो के आँच लहरै तऽ। अच्छा रे हाथी, खाना पीना साँझे बनतै, तत्काल गरम गरम समोसा चौक पर से आनि देबै, नक्की चौक पर से। अच्छा। है ना? जाओ ना। पाहुन खिया देबै का। जा जा, समोसा। जय। माय आहे, सुन ना, सुन ना, हे काजू ले लेब, किशमिश ले लेब, आ कथि कहै छै ए मिठाई ले लेबै, लाल मुंगबा, उ रसमलाई, ई सब ले लेबै। एक हथ पर हमे लऽ कऽ आबै छी। हाँ। हमे लऽ कऽ आबै छी दोकान से रे। रे, तू कहाँ जेबही? बाप रे बाप। जमे आबै छ, मिठाई लेब। ऐ दाइ के दाइ। जा जा जा, नमहान देखियौ, याद गेलै, याद गेलै नमहान। या पाहुन, या पाहुन। की या मौसी? पाहुन, या जा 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 जा। पाहुन, या हाय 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 हाय। पाहुन, या पाहुन। यौ, हमरा बहू के छोटा ऑपरेशन भेल है, जा, ओते किया जा। कुदा रहलियै हन? ओनाहिते में टाका टूटि जाइ है तऽ। टाका वैसे नहीं टूटे है, कूदे से सूते से टूटे है। खुश रहथिन, खुश रहथिन। कहलियनि ने महान की? आबै में कोनो दिक्कत तऽ नहि ने भेलै? कोनो दिक्कत नहीं। कहलिए अथी में कथी डिक्की में मिठाई के निकाल लेती। अच्छा अच्छा। आइ पाहुन कोन कोन मिठाई लेके एलियै या? अरे काला जामुन है, रसगुल्ला। हाँ, और हाँ, बर्फी। सब खलियार के कहि दियौ, कहि दियौ खलियार के जे खाली खायब ना। कनिया, अहाँ जे हमरा कहै छी, देखै छी पाहुन के तऽ सुंदर लगै छै, ओवर स्मार्ट देखै यहाँ रे तऽ बुढ़वा बहिनोइ लेखन के कर है से अहाँके पता होय ना। गोर लागै छी जीजाजी। नीके रहू, नीके रहू साली जी। बाप रे बा, अहाँ तऽ फूटि के जुआन भऽ गेली, टुकला से आम भऽ गेलियै। तऽ की अहाँ के मन अहाँ के साली बच्चा जा, जा। हो गेली से? यौ, लाना चाभी, मिठाई खोलै छियै का डिक्की में से। बर्दाश्त करू ना साला साहब, कैला टेंशन लै? कला हड़बड़ाइ छी? अच्छा, ई लड़का के छथिन? एकर परिचय देलियै अपने। ई लड़का भेलै हमर दोस्त, गांव घर के। ओ, दोस्त भेल? हाँ हाँ हाँ, छोट भाई बुझियौ, छोट भाई। अरे बैठू ना। आउ ने पाहुन। बैठू ना, आइ खड़े खड़े बतिया जाइ छी सब कोइ। अच्छा ठीक है भैया। हाँ। कहली का चलू ना, आबै छी निकास बारी कऽ के, तब बौआ तू एते रह की? हम चलिया? नहीं नहीं, तू कथी ला जेबही? अच्छा अच्छा, जा, हमरा जाए के कोनो अपने के लागल है? हाँ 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 हाँ। ओ चल। कते ने हमर माँ चलू ना, बथान तरफ आबै छी घुमि कऽ। जाओ तऽ बैसू ना, बैसू ना, आउ आउ, बैसू। गेदैया गेदैया, कहलहुँ की हाँ। ए, कै भाई बहिन छियै? भाई बहिन? हम तऽ भाई में अकेले छियै। भाई में अकेले छियै? बहिन नहि छै। नहि छै बहिन? हम तऽ कहलहुँ अहाँके बहिन रहैत ने तऽ अपना भाई से बियाह करा देती। हमर भाई कुमार है। खैर, ओ सब छोड़ू, अहाँ बियाह करबै तऽ कहू ने। अहाँके दिमाग में ठीक नहीं है? नहीं देखे छियै हमर मांग फूटल छै? हेरो तेरी बहिन। अच्छा ठीक है। मंगला के साली। कनिका हमर हम देख आबै घरवाली। छी। बजर खसौना तोर घर वाली छी हम। जा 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 साली के साली छी। अरे त हमरो सालिए भेलिए ना। हैं तोर पहला साली हम होबो। हैं अरे हम दुनू गोटे भाई भैयारी छिए दियाद वाला। त तू छे त तू हुआ रिश्ता ओकर साली आ हमर घर वाली। हमरा सुनू ना हाथ छोड़ ना। कहली ए धराम ना कहली लबरो तबरो रखने छी की जे त ती बा कहीं के तू हियां आइले हमर जीजा जोरे की आइले तू हियां अथी करेला बुझियो कनी मजाक क लेली त की होल। अरे सुनू ना कहली की एगो चुमा देबै की खाऊ का कहीं के मारबो सब दुआ की त ती बा की मारे बहिन के आई देखे में एक रत्ती गलो छली त लुंगिया मिरचाई है कोई नहीं पता से चले छले ये दाई आज कखने जोर आ दाई अहाँ के गेल एहन जीजा के लाई खियावेला है। लाई खियावेला? हां तिला संक्रांति आवे वाला छै उहे में गेल हम लाई खियावे। पगला गेलियै अहाँ? कहली दियो पुता अहाँ के की ना है कोई बात है से की ओ बुझियो कते दिन भ गेल शादी केला? अहाँ किया पूछै छी से? नहीं देखियो जकरा धिया पुता नहीं होय ना धिया पुता करवावे वाला हम काज करै छी से दुआरे कहै छी। त बहिन के धिया पुता नहीं होत रह त ले जाम करवा लेम धिया पुता। हमरा कहली नहीं हम हमरा बहिने नहीं है भाई में अकेले छिए। अकेले छिए त बैठ के वहां बैठू चुपे ता। लेकिन जे एगो बात कहू हां हाथ क्या पकड़ै छी हम? हां ए कते बिजोर लगै छी अहाँ चांद के टुकड़ा लगै छी। हम अपना सैया जी के लागी बिजोर छै चांद के टुकड़ा छै दोसर छोरा माने है कि नहीं? हां माने अरे साय हमरा मानै छै सब कुछ करै छी अहाँ के बोले के कोन जरूरत धक हम फुर दे चटनी लगन पीस दे। हां से कह देलिए जा छोरा के है केता है अरे छोरा के है अहाँ के बेटी के कता छै सासुर से एलो हम हमर बेटी के सासुर स। अरे नमान के भाई होते मंगला भैया के साथ एली हम। अहाँ के भैया? हमर जमा के की भाई भेली? हां दियाद भेलिए हुनकर। नहीं चिन्है छियो हम त गेल छलियै पिछला हफ्ता कहाँ देखलियै तोरा? पहली बार रहे हम एबे केलियै त केना अहाँ चिन्हबै ओनाहिते हम बाहर रहै छलियै दिल्ली ताहि दुआरे। अहाँ ई गार्जियन भेलियै घर के? अहाँ खुश रहो खुश रहो। आ पाहुन कतऽ गेलै? मर मैदान करे खातिर गेलखिन दूरा पर गेलखिन पाहुन। अच्छा बौआ खाना पीना खेलह? हां हां खेलिए। कनिया नाश्ता उस्ता करा देलियै? हां नाश्ता उस्ता करा देलियै। अच्छा ठीक है ए अबै छी हमहूँ बथानी पर। ठीक है जाथिन। ठीक छै हम तो ऐसे ही आयल छलहुँ हमरा कहलकै कुटुम उटुम एलै हन तो चल के अंगना के चाय बना के भेज दै छन हमरा दूरा पर। ठीक है ठीक है भेज दब जल्दी से। कहलिया एहन कुत्ता बिलाइ अरे केहन केहन छी अहाँ एना कुत्ता बिलाइ लखन करम ना त घर में से मार पीट के बाहर निकाल दे बुझलिए तमीज उमीज नै हतन अहाँ के। देखियो सरोजनी भेलिए हुनका। अरे हुनका सरोजनी छियै अहाँ के सरोजनी नै छी समझलियै? सरोजनी हमरो भेलिए ना कनी मरे मजाक क लै छी त की भ गेल ऐसन बात नहीं। अहाँ के चाल करनी नीक नै लगैया कुत्ता बिलाइ वाला चाल करनी आ कह देलियै न मुंह कान फाड़ देब पहिले कह देलियै। हां कुत्ता बिलाइ। आओ पाहुन कहाँ गेली? दियो खाना पीना चला ना भ गेल एते छी बैसल। बुझियौ पूरा गाछी बिरछी घुमि लेलियै खेती पथारी पूरा घुमि लेलियै। अरे नाश्ता पानी केली की नहीं केली? कोन छौड़ा के लेके चलि एलियै हमरा संगे जोर जबरदस्ती करै छलै हाथ बाँहि पकड़ै छलै पजियबै छलैया। यो कनि चाल सब ठीक भेलैया? हां जबरदस्ती हां ना कका पजियबै छलै ना कका घीचै छलै ना कका ऊपर छलै ओइठिना बड़ा नीक लगै छै कएगो बच्चा भेलै ना ई बात सब पुछतै? मारली किया ने बहु पता मारली किया ने कर कुटुम के लाज पाछे हम नहीं बोले जीजा जी आबै छथिन ओते दिन से आं से त हमरा से मुंह से मजाक नहीं करै छै हम जोर जबरदस्ती मजाक करै छियै आ कोन चोर छिनार के उठा के लिअ लैया। से बात त सही कहै छी अहाँ कनिया हमर जमाय त मुंह उठा के नहीं केकरो दै छै जल्दी तकैया आं आ हंसी मजाक एहन एहन बात कहतै बाप रे बाप पता नहीं ई मेहरमा कोन चोर छिनार के उठा के लो ये कथी बंदर बंदर कर रहल छै दुनू सास पुतौ आं ना हमरा खाना दी ने जल्दी। सही बात जल्दी भोजन पानी दियो भूख लागल बड़ी कष्ट। हल्का भ गेल खीर पाहुन घर में जाओ घर में जाओ चल चल जाओ खिया दियो कनि हां भोजन दुनू आदमी। ठीक है जा दियो दियो कर के दियो कर के दियो जा दाई कनि जे जी के खिया बैठ बैठ त बैठ। और कुटुम अबै है त ओकरा पहिले नाश्ता पानी लोग खुआ पिया दै है तकर बाद भोजन जे है तैयारी लोग करै है। हमरा तोरा से एगो बात बोलै की बोल पता है उ छोरा दिया लो जीजा जोरे। हां उ छोरा पता है एक नंबर के छिनारा हाथ पकड़ लै अथी मुंह अथी गाल उल पकड़ छूट लै है तो हां हां रे बाप रे बाप केहन चोरा छिनरा के उठा के लो एली मेहमानवा से नहीं जाए। ई बहुक पोता ने हमरा पुतोह के छोड़लक आ ने हमरा बेटी के छोड़लक। एहि बहुक पोता के हम बाप से भेंट कर देबै। रे बौआ की भेलो गै माय? ये नियो न की की भेलै? कहलियौ छौरा नहीं छौ नमहनवा संगे। हाँ। एकर चाल चुलबुल ठीक नहीं छौ। नमहन के दोस्त। हाँ रे कोन चोरा छियै की जाना गेलियै। हैं अइले कर कुटुमा रे आराम से खैते पीते ना, हैं आराम से रहते ना। आज तक हमर जमे नहीं केकरो से हंसी मजाक केलक हन। आ से बहु पता कहाँ दिन हमरा पुतहु के हाथ पकड़ लेलक, एकरो हाथ पकड़ लेलक। बुझी त बुझियो त हैं दाई। हां की भेलै गे, की भेलै? ओ छोरा ना है भैया। हां से छोरा एक नंबर के छीना रहे। बताओ तो आज तक जीजा हमरा से मजाक नहीं गेला, उ छोरा कैसे कैसे दिन करे है रे। कनिया उहे बात ने कहै छलै जे मैं उ छोरा हमरा हाथ पकड़ लइया भर पजा क। हैं चल त हमरा खराब लगलै। कथी के मीटिंग भ रहल है? अहाँ सब कथी के मीटिंग करे? नहीं किछु मेहमान, कुछ नहीं कुछ नहीं। खैलो की भेल अखनी बात की है? नहीं नहीं कोनो बात नहीं, कोनो बात नहीं मेहमान। ओहिना घर परिवार में जानते छियै दुनू my बेटा बैठल रहिए, अहाँ अंदर में खाइ छलिए। बुझ गेलै बुझ खेती-बाड़ी के बारे गेलै। में दाय और दिया कहत होबे बुची और दिया। हाँ, मैं जे बात है से खोल के कहि ने नमहन के खोल कहि ना। खैलो भरि पेट। हाँ हाँ कोनो भोजन चीज त के भरि पेट तरफ केलहुँ हम त खा लेली। कनिके खा छै हम हमर खेनाइ जानबे करै छै। हमर दोस्त से जे आयल है भले देखे में पाता छी त लेकिन खाइ है खूब भरि। कोई बात नहीं, खा ले, खा ले। चुप चुप रह तू। खाली तेल नून लगबै छै बात पर, तेल नून लग लगबै छी का मार के झबी किया भेलै की के संगे ओ दोस्त नहीं आयल है। हाँ तकर चाय चलन नहीं ठीक है का बुझलिए। कहाँ दुन हमरा बहुओ के छलै भरि पाँच के धऽ लेने, हमरा बहिनो के धऽ लेने छलै। है एहन बात कहै छी अहाँ, उल्टा सीधा बात बजै छै हमर दोस्त। जा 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 की भेलै की भेलै की भेलै की भेलै? मूसा खा ले, मूसा खा ले, मूसा खा ले, जा बजिया बैठल। अरे पोहा पोता हे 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 बाबू हो, बाबू हो, मारे ए हमरा बहु के पजर जा जा ए ए की भेलै ए पाहुन ए की भेलै किया मारे एकरा? ए ए दोस्त बचा ना रे भाई, ए भाई बचा केहन छुतर भ गेला, केहन छुतर भ गेला। हां दोस्त बचा ना। कुत्ता बिलाई की कह भेलै? बाप क्या क्या मारे एकरा? बाप रे बाप चल चल के आलो ई साथे। तोरा हम कथी समझ के लाल छलियै कोना अपना ससुरा। हां इहे सब दुआरे कहां कुछ चोरू चक्का कहीं के बहु पोता तू शुक्र मना के जे हमर जमे अखन खड़ा छौ जे ते तोहर जाने तू कपास सीधा फाड़ कपास। बात की हम बाहर बात जान दिए ने। ना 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 हाय हाय छोड़ आप छोड़ दे, छोड़ दे। भाग दे दोस्त आए दिन के बाद एहन गलती कहियो एक बात बता तू सार, हमरा ससुराल रहे हमर सार हमर सरोजनी हमर साली हमर जे हम हंसी मजाक करबे नहीं करै छियै। आ तू सार कहाँ रसे कहाँ बस एता ला गारि घसेला आ से ओकरा भरि भरि पजा के धरबी हमर साली के बिठुआ काटबी। दिमाग ने दिमाग ने काज करी हो कर। केहन केहन आदमी के लऽ अबै छी, कम से कम मुँह हाथ देख के लबियौ। ई हमरा जखन दे जे ई लुच्चा लफंगा लागै छल, हम अंगना में एलहुँ ना तऽ कुछ कुछ अच्छा ठीक है सुनलहुँ। बाबूजी, एकरा तरफ से हम माफी मांग की करबै? जकर कुत्ता बिलाइ वाला चाल रहे, कुत्ता बिलाइ वाला रहबे करे। हैं जहिना अहाँ असगरे आबै छली तहिना आयल करू। ई कुत्ता बिलाइ सबके लऽ कऽ नहि आयल करू हमरा एहिठाम। अहाँ चलते बर्दाश्त करे त कपार फाड़ देने रही। अरे मोटरसाइकिल के चक्कर में एकरा साथे ले त हम कोन जरूरी छल? हम मोटरसाइकिल खराब भ गेल तें दुआरे। ए, तो गोली से चले तो चार चक्का से ले जाओ अखनी, ले जाओ अखनी के ठीक है, चलै छी चलै यहाँ छी चोरू चक्का थोड़ी चाहिए हमरा। गाड़ी रोक, चल। अरे बाप रे बाप, बुझियौ देखी हाथी भाती के लोग सब होय है। अरे ई त हमर बेटी पुतहु एहन नीक ये तें दुआरे ना। अगर ओहन में से हमर बेटी पुतहु रहिता त त ई बहु पोता हमरा घर घुसि के हमरा बेटी पुतहु के भगा के लऽ के चलि गेल। आँय एहन एहन जे है लबड़ा लुच्चा सबसे सावधान रहो, बुझलियै? बिना मतलब के घरे घरे पहुंच जाय है का। अरे कुत्ता बिलाइ जे रहै छै ना तकरा लात जूता खाय के लाइसेंस बनल रहै छै। ओकरा हानि ला थोड़ी रहै छै जे के कतऽ हमरा मारत कि के कतऽ गरियात, कोन कदम उठेम आ नहि उठेम। उ त नमहा दुआ हम बर्दाश्त करलियै। जखन के हम अंगना में जे आयल छलियै तखन ते हमरा कहितहुँ अहाँ। जाउ घर जा, घर जा, घर जा, बाबू जा खाना खा, खाना खा, खाना खा। जा बैठू हम देखै छियै। दर्शक बंधु देखलियै देखलियै केहन छिछा बिछल लड़का के छलै का। यौ सरकार हर गांव में देख रहलियै हन कि एगो ने एगो लबड़ा सब जे एनाहिते मोटरसाइकिल लऽ लेत आ गाँवे गाँवे ढंढना घूरत का। इधर मौसी के गाँव है, उधर मामीए घर है, उधर फूफू के घर है, आ बवाल फिरै छै लबर पानी केने घूरै का। बुझलहुँ? देखलियै कते बड़का सजा कऽ देलियै से। तैं ते अपनो सब चौकन्ना रहू, तैनात रहू। एहि तरहके लबा लुचा तखन जे पहुँचै है गाँव घरमे तकरा धऽ कऽ कुटि दियौ, बुझलियै? जेना लोक मिरचाइके कूटै।